हम अखन जनकपुर धामके ऐतिहासिक गंगा सागर पोखरिके पुरबारी भीड़ पर छी। जतऽ देखैत हेबै जे सड़क सब खुनल छै। ई सड़क खुनऽके की प्रयोजन तऽ गांधीवादी नेताके रूपमे परिचित आ राष्ट्रीय विभूतिके मान्यता सेहो पौने स्वर्गीय नेता राम नारायण मिश्रके स्मरणमे एतऽ स्मृति भवन निर्माण कार्य शुरू कयल गेल छलैए, जे निर्माण कार्य अखन जे हमसब पहुँचल छी तऽ अखन ई रुकल छै। ओना एक दिन पहिने गुठी संस्थान जनकपुर आ बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद एकटा पत्र निकालि कऽ ई निर्माण कार्यके रोक लगाबऽ सहितके पत्र जारी केने छलै, जाहिके बादमे ओना ई निर्माण कार्य रुकल छै। ओना आइ नववर्ष सेहो छै, भऽ सकै जे नववर्षके हिसाबसँ सेहो ई निर्माण कार्य रुकल हुए, किया तऽ आधिकारिक रूपमे आइ किया काज नहि भऽ रहल छै से जानकारी देबऽवला व्यक्ति एतऽ उपस्थित नहि छथि। तैँ हमहूँ सब आधिकारिक रूपमे नहि कहि सकै छी जे ई निर्माण कार्य अखन रुकल छै कि नहि छै। ओना ई जे रामनारायण मिश्रके जे इस नामपर जे स्मृति भवन निर्माण कार्य जे एतऽ शुरू कयल गेल छलैए, ओ काजके लऽ कऽ कांग्रेस आ एमाले बीचके आरोप प्रत्यारोपके कारण विवादित बनल छै अखन। एहिके लेल ओना बजट सेहो छुटियाओल गेल छै, 5 करोड़सँ बेसीके बजट सेहो छुटियाओल गेल छै ई स्मृति भवन निर्माणके लेल। मुदा ई स्मृति भवन निर्माणके विषयके लऽ कऽ विवाद बढ़लाके बादमे गुठी संस्थान आ बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद तत्काल एहिके काज रोकऽके पत्र जारी केने छै। मुदा आबऽवला दिनमे ई निर्माण कार्य रुकै छै वा नहि रुकै छै ताहिके लेल तऽ प्रतीक्षा करही पड़त, किया तऽ आधिकारिक रूपमे हमसब अखन जानकारी नहि दऽ सकै छी, किया तऽ सम्बन्धित निकायके व्यक्ति एहिठाम अखन उपस्थित नहि छथि, जे ओना निर्माणो कार्य अखन नहि भऽ रहल छै। तैँ निश्चित रूपसँ ई नहि कहि सकै छी जे ई निर्माण कार्य अखन रुकल छै वा नहि रुकल छै। ओना ई सड़क सब खुनल छै, देखैत हेबै हमरा पृष्ठभूमिमे जे स्मृतिए भवन निर्माणके हिसाबसँ ई सड़क खुनल गेल छै आ ओना आइ ई काज रुकल छै।